साथ सब अहाँ सबके पता हब अहाँके पोस्टल कोड कते हब? जरूर अहाँ सबके नहीं पता हो। चलो अहाँ सबके हम पता लगाबे के बता दै छी। और अहाँ सब कहबै कि ई पोस्टल कोड कैला चाही। अहाँ सबके हम बता दै छी, पोस्टल कोड एहन एड्रेस है जे अखन तक एकदम ऑनलाइन सबमे अनिवार्य रूपमे अहाँके पोस्टल कोड मांगे। कोनो भी अहाँ सब फॉर्म फिलअप करै छी अथवा विदेश से अथवा कोनो भी अन्त्य ठाउँ से यदि ऑनलाइन ऑर्डर द्वारा अहाँ लग सामान अबै है तऽ अहाँके पोस्टल कोड एकदम अनिवार्य रूपमे पता होबऽके चाही। कैला तऽ यदि अहाँ लग पोस्टल कोड नहि रहत तऽ अहाँ लग सामान नहि आबि सकै। ताहि दुआरे आधुनिक अहाँके एड्रेस हब पोस्टल कोड। तऽ चलू अहाँ सबके हम बता दै छी अहाँ अपन पोस्टल कोड केनाके निकालबै। सबसँ पहिने अहाँ सबके जाय पड़त क्रोम ब्राउजरमे। क्रोम ब्राउजरमे गेलाके बादमे अहाँ सब जस्ट ओहि लए सर्च कऽ लेब postal code Nepal. Postal code Nepal search करबै तऽ अहाँ सब लग ओहि लए एकटा गवर्नमेंटके वेबसाइट आयत नेपालके, ओहि लए पोस्टल कोड लिखायल होत। इहे वाला वेबसाइट है, अहाँ सब देख लेब। ओहिमे गेलाके बादमे अहाँ सबके नीचाँमे जेबै तऽ अहाँ सबके ओहि लए अपन जे प्रदेश हब, कै नम्बर प्रदेशमे अहाँ रहै छी, ओ जस्ट अहाँ सबके सिलेक्ट करऽ पड़त। चलो हम 2 नम्बर प्रदेशके सिलेक्ट कऽ लै छी। ओहिके बादमे अहाँ सब 2 नम्बर प्रदेश सिलेक्ट कऽ लेबै तऽ अहाँ सबके जिला ओहि लए सिलेक्ट करऽ पड़त। तऽ चलो हम धनुषा जिला सिलेक्ट कऽ लै छी। ओहिके बादमे ओहि लए धनुषा जिलामे कोन कोन सिटीके अहाँ कोन सिटीमे रहै छी, ओहि सिटीके अहाँ सब पोस्टल कोड पता लगाबि सकै छी। तऽ जस्ट एहि लए हम धनुषा धामके पोस्टल कोड हम पता लगाबऽ ला चाहै छी। तऽ चलू धनुषा धामपर ओके करै छी तऽ अहाँ सब देख सकै छी ओहि लए धनुषा धामके पोस्टल कोड है। तऽ एनाहिते अहाँ सब अपन पोस्टल कोड पता लगा